एकटा प्रश्न अइ अहाँके मोनमे, हमरो मोनमे छल कि हम किएक एतेक मेहनत कऽ रहल छी। मेहनत करलासँ की फायदा? जहन मेहनत करलाके बादो हमरा किछु नहि भेटाइए, एना बाजियौ कि हमरा किछु अखन तक नहि भेटा रहल अछि तऽ हम किएक मेहनत करी? आब एकटा बड्ड पैघ प्रश्न लऽ कऽ, बड्ड ज्वलंत प्रश्नक लऽ कऽ हम आजुक दिन अहाँके सन्मुखमे उपस्थित छी। प्रभुसँ प्रार्थना करियौ, पवित्र आत्मासँ बाजियौ कि हे पवित्र आत्मा, हमरा ज्ञान दिअ, हमरा बुद्धि दिअ, जाहिसँ एहि भेदके, एहि प्रश्नक उत्तरके हमरा लोकनि खोजि पाबी आ प्रभु अहाँके आओर बेसी नजदीकमे आ सकी। सबके ये इच्छा इएह रहै छै कि हमरा लोकनि प्रभुके नजदीकी भऽ जइए। की इच्छा रहैए कि नहि? हमर तऽ बड्ड इच्छा रहैए कि हम बहुत नजदीकी प्रभुके भऽ जइए, मुदा अखन तक भेलहुँ हेँ कि नहि, एहि बातक मूल्यांकन करबाक अछि। जेनाकि एक बेर हम बाजने छलहुँ हेँ, हम देखैत छी कि हमरा लोकनि एतेक मेहनत किएक कऽ रहल छी। पहिल तिमुथियुसक पत्री तकर 4 अध्याय 9 पदसँ लऽ कऽ 12 पदमे अहाँ एहि बातक देखैत छी। संत पौलुस, जिनका प्रभु यीशु मसीह सोझा सोझी सोर पारि कऽ अपन काजक लेल बजौने रहथि, हुनक इतिहासक विषयमे अहाँके जरूर स्मरण हैत कि हम एक बेर बाजने छलहुँ हेँ कि संत पौलुस मसीही लोकके सताबैवला एकटा सेना नायक रहथि, अर्थात बहुत पैघ पद पर आसीन छलखिन। मसीह लोकके सताबैमे, हुनका दुख दैमे, हुनका मारै पीटैमे हुनका बड़ आनन्द आबैत रहनि। मुदा वएह पौलुस जहन प्रभुके जानि गेलखिन, हुनका बुझि गेलखिन, तऽ हुनका लेल बहुत बेर मार खेलखिन, बहुत बेर दुख उठौलखिन, बहुत बेर यातना सहि सहि कऽ अपन जिंदगी बितौलखिन आ सब बातके, अर्थात सब सांसारिक सुखके परित्याग कऽ देलखिन। तहन किएक एतेक मेहनत हम करै छी? हमरा लागैए कि प्रश्न जरूर पौलुसोके मनमे भेल हेतनि। पौलुसो जरूर एहि बातक ऊपर विचार कयने हेताह कि हम एतेक मेहनत किएक कऽ रहल छी? राति दिन प्रभुक लेल एम्हर ओम्हर धौग रहल छी, तरह तरहक काज कऽ रहल छी आ बहुत लोकक सुसमाचार सुना रहल छी। बहुत लोक सुनैए, बहुत लोक नहि सुनैए, बहुत लोक स्वागत करैए, बहुत लोक तिरस्कार कऽ कऽ भगा दैए, बहुत लोक मारि कऽ भगा दैए, बहुत लोक बेइज्जत कऽ कऽ भगा दैए। एहिके बादो हम एतेक मेहनत किएक कऽ रहल छी? हम सोचै छी कि अहाँ उत्तरक लग पहुँच गेल होबै, वएह उत्तरक लग जतऽ कि प्रभु यीशु मसीहके उत्तर देबाक रहनि। एहिठाम अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। संत पौलुस बाजि रहल छथिन कि हम एतेक मेहनत किएक कऽ रहल छी। शायद ई प्रश्न अहूँके हैत कि एतेक दिनसँ राति दिन हम मेहनत कऽ रहल छी, अखन तक हमरा किछु नहि भेटायल अछि। आब अहाँ उत्तरक, ओकर उत्तर की भेल अहाँके जरूर समझमे आबि गेल हैत। संत पौलुस जानैत छलखिन कि एतेक जे मेहनत हम कऽ रहल छी, एकर प्रतिफल, एकर उत्तर हमरा जरूर भेटा रहल अछि आ एक दिन बहुत पैघ मात्रामे ई एकर उत्तर हमरा भेटत। एहिठाम संत पौलुस बाजैत छथि कि हमरा मालूम अइ कि हम मुअलाक बाद कतऽ जायब आ ओतऽ हमरा संगे की की हैत आर हम ओतऽ जाकऽ कतऽ रहब, हमरा लेल की सब इंतजाम प्रभु यीशु मसीह ओतऽ कऽ देने छथिन। आब तऽ अहाँके उत्तर भेटा गेल हैत कि मेहनत अहाँ कऽ रहल छी, किएक कऽ रहल छी। ताहि दुआरे जतेक मसीही सेवक सब छथि ओ खूब मेहनत करै छथिन। हुनका मालूम छनि कि हम जे मेहनत प्रभुके लेल अखन कऽ रहल छी एकर प्रतिफल हमरा भेटऽवला अछि। दोसर गपमे हुनका मालूम छनि हुनका की सब ओतऽ भेटऽवला छनि। ताहि दुआरे हमरा लोकनि जे प्रभुक सेवक छथि खूब मेहनत कऽ रहल छथिन। पहिल तीमुथियुसक पत्री तकर 4 अध्याय आ तकर 9 पदसँ लऽ कऽ 12 पदमे संत पौलुस एहि बातके बखान बड नीक रीतिसँ कयने छथिन। हुनका मालूम छनि, हुनका ई गप खूब नीक रीतिसँ बुझैमे आबि रहल छनि किएक ई काज भऽ रहल अछि, कोनाक भऽ रहल छथि आ हमरा की सब करबाक अछि। तैँ संत पौलुस बड विनम्र भऽ कऽ एहि सब दुखके सहि रहल छथि आ मेहनत कऽ रहल छथि। निराश नहि होयब, जतेक काज अहाँ करै छी ओहि सबटा बातके प्रतिफल अहाँके भेटत। संत पौलुस कुरिन्थियोके कलीसियाके समझाबैत 15 अध्यायके 58 पदमे लिखने छथिन, जतेक श्रम जतेक मेहनत अहाँ प्रभुके लेल कऽ रहल छी ओ व्यर्थ नहि जायत। ओहिसँ अहाँके अपार शान्ति भेटत, अपार श्रद्धा भेटत आओर अपार इनाम भेटत। बिना इनामके अहाँ नहि रहब एहि धरतीपर आ नहि ओतऽ स्वर्गमे। प्रभु चाहैत छथिन कि बात अहाँके भेटैक आ ई बात अहाँके जिनगीमे भऽ जाइक। आब हमरा विदा दऽ दिअ। प्रभुक शान्ति अहाँके जिनगीमे बनल रहै।